सबटा तोहर करनी हो हैं भेल के खाओ देखो चिचिया छै तो मुंह को पकड़ दे जानबूझ के रहले जानबूझ के नहीं जखने भर के कह पर एरी रगड़ा लागब एरी रगड़ा रगड़ा लागब हमर माई के सोनम गुस्सा दे जे फेल की बात बजैया जे कमाई है तकरा बुझै है बाप वाला जीविका के बेच के तब हम छलिए लेने तो दिमाग नहीं दिमाग नहीं दिमाग नहीं है हम जानबूझ के धरी गेलिए जे हमरा मारे जिया तो जाने बुझ के केले है ना है तोरा धन के कोनो मतलब नहीं हो खाली अपना नहिरा से आयल रहतो तो ओकरा सेव कर रखबे हमर सोना रे सोना ठोठ हम चाय देबू टका ने चुपचाप ताक नहीं बेटा ये सोना पाँच बार के लिया ताक कत गेलो कत तक ये होता कत तक कत तक हैं तोरा करनी हो पूरा देखी त कत से कत चलि गेल होतै एक बेर के गर्दन हम साहेब देबो से कहि दै छियै पागल बना के राखि देले तोरा। देखियौ ने दू भरि के छलैए झुमका एक भरि हेबे करू ओहि कानमे आइ काल्हि के झुमका कल पहिरलकै ये ओ कतऽ गेलै कतऽ नहि माय गे बड नीक लागत रहे दीदी के कान में मुंह धोबै चली त केना जानी गिर पड़लै नाला में चलि गेलै तो तोरा दिमाग रे कतऽ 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 चल हाँ, छोड़ दे ना, गिर पड़लै। चल कतऽ चरैत रहैया भाजी सोना हरा जाइ छै तऽ नहि कहै छै खोजै लए अशुभ होइ छै तऽ उहे तऽ कहै छियै ओतेक एक भरि के पाइ हमर बुड़ि गेल ना हमरा मारला से हेतै कहू ने मारला सन होते तऽ अब याद पारि के कोनो काम करबे ना नहि मारब। केहन आदमी छ एते सुंदर भौजी के तू मारै छ तो मारबे करबे केकरा की करबे से दाम दे चल घर चल। एक भरि घर चल एक भर सोना के बात है ई इम्हर उम्हर के बात नहीं है एक भर सोना के बात है तोरा हम कान के मुँह की तकै छी चलू ने घरे एकटा बात है अहाँ से करै के आउ चलू ने आउ ने कथी एतऽ बैसू ने तऽ बात करै छी कथी कहू ना बैसू ने एकटा बात बुझलियै कथी? ओ कान में जे झुमका पिन्हने रहै ने दीदी हाँ। एक भरी के रहै तऽ हम कथी करियै तऽ कनिएटा बात भेलै चढ़बा 1 लाख के सम्पत्ति भेलै उ बुझलियै तऽ 1 लाख के छलै ओकरा लागी हमरा लागी नहि छलै कनियो तऽ दिमाग लगाउ चन्द्र बंठा के बंठे रहि गेलै एक तऽ छोट आदमी आ छोट बुद्धियो यऽ अहाँके बुझलियै कि नहि सुनू ने बाबू चलू ने चलू ने अकाउंट नहि भेटलै तब नहि भेटतै केना कऽ ओ कल पर हरेलै ओ बम्मा दऽ कऽ जे खाता मे गेल हेतै ओ खाता के मार मार के मार मार के उपछबै चलू ने दिने देखार खाता के उपछब आ कोई देख लेतै कथी कहतै तऽ कहबै साफ करे के ठिका लेना छियै हमरो आर के सर सफाई में तऽ ओते कोदारि लेल चल जल्दी आओ फास्ट आओ लऽ कऽ माय गे 1 लाख के संपत्ति जे मिल जेतै तऽ अमीर भऽ जेबै अमीर जल्दी आओ ना चल चल आओ, जल्दी आओ कोई देख लेतै फेर दऽ अरे हो ना देख जाहे ओढ़ू ना आबै छियै सोना जे भेट जाओ तऽ अमीर भऽ जेबै आ नहि भेटलै तब तो देखबै हर समय तऽ अहाँ अशुभे बात बजैत रहै छियै सब दुआना से नहि भेटलै तब देखबै चलू चप्पल खोलू ले कथी कथी एहिमे नीक से ताकू ना नीक हे कथिए में उपछे छी ओहि नाला में नहीं गई सब रस रस बोल ना ओम्हर उपछ ने ओहिमे जे चलि ले, गेल ले। तऽ फेर दोबारा हाथ लगतै नीक से ताकू ना का कथू है ऐ एमे हुलू ना हम नहीं हुलबे महके है महकै है एक क्षण महकैयो वाला ऐसा अथी कर लियो साहस कर लियो तू हुलना 1 लाख के बात है मामूली बात है तो हम तो हुलबे करब ना हाँ तो हुल नहीं कहे जैना माछ के पकड़े है ना ओन्ना के पकड़े ओना के नहीं हाथ नहीं केना उपछे एना केना उपछे छी ताक तू हे मेरा सोना नहीं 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 छी नहीं छी, पक्का छी हम कहली भेट गेलै हाथ लग गेलै मार बोले हाँ, ताक ना तू हाथ लगे भेटलाओ नहीं भेटलाओ नहीं भेटलै भेटलाओ नहीं थाकि गेलियो नहीं भेटलै नहीं भेटला नहीं गई कहाँ भेटलाओ नहीं भेटलै भेटलाओ गे माय गे माय खोजै है नहीं भेटलो खच। तो की करबो रुक ना आँय खोजै है खोजे है ना हाँ खोज दियौ बढ़िया से खोज दियौ चिंता के बात नहीं है होतै। टिड़ी कही ना खोज दियौ बात करैत रहै छै ताकै के तऽ मने न लगै छै। नहि भेटलो तब न ता घरे की करबो से देखी न। ए चुपचाप पैसा ताकू। आय, भैया आय कथी करे छ? नहीं कथू ये you छै के टीका देने है। हाँ क्या रुपया देना भौजी? लागे है गेल अपनो रुपया तऽ नहि उछेतै बुझलियै। रूपचनो के कहि दै छियै बुझलियै, 5% ओकरो दऽ देबै। यौ रूपचन। हाँ भौजी। तऽ अहूँ कहै छी। ए भौजी महके आ गाड़ी में। अहूँ ने कहै छियै तऽ। आँय? बात की है से था या? कहू। एक भरि के सोना हरा छै म, एक भरि के बुझलियै। ताकू तीन गोटा मिल कऽ आ भेट जेतै ने तऽ 5% अहूँ के दऽ देबै। सुनला भैया? कथी? 5%। हाँ देबो। तोरा तऽ घर देखेबू। हाँ तब देखाइए देबो। आउ ठीक छियै। भिड़िया हमहूँ। नहीं चाहिए अहाँ के सोना? आँय? सोना चाही कि नहीं चाही? सोना चाहे सोना छै। केकरा नहीं चाही? तो गंध मैला नहीं मानू। आओ ढुकू जंप मारू एहिमे चटसी। केनहर केनहर हाथ लगबऽ पड़तै कहू तऽ? देखै छियै कोन कोन हाथ लगै छै। आ ये सुनू न, कहलियै पाइप दने एलै ग। हाँ पाइप तऽ कहले भूर तऽ कहले ग। तऽ अहाँ सब एनहर कथी ताकै छियै? गाड़ी में ताकू न, हटू। फेर नुका नहीं लेबै कहौ बुझलियै। देखियौ सोना। हाँ? देखियौ न। सोना? पकड़ू। जा अभी हमरा बुझाल ग। ताके के मने लगे। भैया देख केना करे ह। ताकबे देबो अभी ताकले तो। ताकै छी ने हाथ अहाँ हमरा रगड़ै छी। रगड़ै छी। भेटलो मौगी? केना आय केना रे केना रे? ए रुको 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 रुको, टांग मोच गेलै की? ए तू ओकर गोर गोर केला पकड़ै छी? सोने तोने लटकल। कहलियै ओहिमे कोनो तऽ चिपै गेल होतै कोनो। कथी करै छी अहाँ सब? ए भौजी। हाँ कथी करै छी अहाँ सब? हेने आउ हेने हेने आउ। कहली कहली दीदी। हाँ बताउ न कहै छी। कतऽ? ए छोड़ू अहाँ हमरा ताकत दू। हम नहि जेबै। अहाँ सब झूठे के टाइम लगबै छी। कथी? बताउ न कहै छी। हाँ एहिमे न हाँ एक भरि के सोना हरायल छै फूलो के। कथी? एक भरि के सोना हरायल है फूलो के। फूलो के? हाँ। अहाँ सब केहन छी? जब एक भरि के सोना हरायल रहितियै तऽ फूलो दुनू प्राणी नहि खोजतियै एहिमे? हम देखलियै एकटा कान से गिर पड़ल छलै। ए अहाँ गिरैत देखलियै, गिरैत देखलियै तऽ लोकि के थी ले लेलियै। ए भौजी मूर्ख जने अहाँ मूर्ख बनै छी। जल्दी ताकू। लाइट भऽ जा रहल है। हथौड़िया दियौ, एक बेर से दुई बेर भरि बनि जायत। अहाँ नहि लेबै? नहि चाही नहि चाही। ताकू ताकू छोड़ू ओकर बात छोड़ू। जाउ ने भेटलो? नहि खपटा छलो। खपटा छी? हाँ। दिन दिन जते ता तक खोजैत रह। ए जाउ ना। अब हम जाइ कथी छियै रे? ई जोरिया घर के अन्हार केने छी। रे हम मुँह पर पटाबै छी। रे रे हमरा से बेसी फेर ने जाली है लगे है रे। जाली है। ये तू अपना बाप के मुंह में लगा दिए मार। ये ना सुन ना, सोना तो नहीं मिलत लेकिन ओकर थूक थूक जे है ना थारी धोला बर्तन मजला कपड़ा धोला सब अहाँ के देह। ए ए ए लू अहाँ लेल सैंडल ल जाउ। My गे है पेन my गरीब होवे। ताकू भौजी। कहे मंगनी के चंदन करू रघुनंदन। कनिया की कहै छै सब महकै छी अहाँ ये दीदी? महकै नहि छियै ना। सुन ना कहले सच्चे के सोना हरेला। ए सत्य के हेरैते तऽ हम सब रहिती ओतऽ तकैत। अहाँ देखलियै से? हाँ साफ करै छलै, मारैया ना ना हथुरिया दै छलै। मंगनी के जौन है नल्ला सफा करबऽ के छला तै पर हम सब नाटक केलिया। ई हमर घर वाला आइडिया लगेलकै। भौजी लात गिर गेल हमर, लात गिर गेल। निकालि दै छी। ए तोरा सब देखी तखने काम काज भेलौ भऽ गेलै खदा बढ़िया भऽ गेलै। निकल निकल। हाँ साफ भऽ गेलै। साफ आब भऽ भऽ गेलै। गेल। आब अहाँ सबके काम खत्म भऽ गेल। भऽ गेल अहाँ सबके काज। इहे खातिर कहलहुँ। एहिमे सोना नहीं गिरल है। तऽ सोना गिरतै तऽ हम देखतियै कि तोरा कैला कहितियौ। चलू तखनी हम कहली ना कि कोनो सोना नहीं गिरल है, सोना के लोग अपने उ सब है। बढ़िया लगल रूपचन। केहन मन भेल? उ अपन काम निकाले दुआरे कहलक सोना हरे। बेट खाउ की के झूठ बजै छै गे? तऽ तोहर सोना नहीं हरा भऽ गई बेट खाउ की तोहर बेटा के पर 1 लाख वाला। खेबो गे। 1 लाख वाला। तऽ तोरे तऽ लोभ भेलो बिना पूछले जाके उड़ि गेली। पूछऽ के चाही ना। हरेलो हमर तू केला उड़ली ओहिमे? अपने छलैया कहे जे सोना तकै तऽ अशुभ होइ है। डिब्बू जाइ छलै क्या? हाँ, तऽ आब अपने कहला अपना ना अशुभ होइया। आ जकर हरै छै उ ताकै छै तऽ अशुभ होइ छै, जकर नहि रहै छै हरै उ ताकै छै तऽ शुभ होइ छै। अच्छा सुना तऽ ओतऽ से पूरा नाला के सफा कऽ कऽ ओहि साइड कऽ दहक खड़िया के काज। ये ना सुन ना पागल सब दिमाग नाम के चीज नहीं छ। ये जाओ भऽ गेलै अहाँके काम। है जाओ रुपेश आय लगे हो की कथी लगे है? उल्लू दो भैया। उल्लू बन है। तोरा तभी कथी कहलियो तू हमरा कैले भैया हमर 5% कह दऽ देते हम जाइ छी। रे हमरा तऽ एको परसेंट नहि भेल तोरा 5%। बाबा देख गड़े में लगा देल हमरा पूरा। भाग पानी में मछली आ नौ नौ कुटिया भाग बकरा कर छिए राजा। तो 5% केना कल कर देबै? भेटलो से जता। तो जिम्मेवारी लेने छियै हम। अरे आबे तो माय के कहि देबै, देखी ना। तो तोहर ब्याह कथी करे तो हमरा बोलिए दियो ना। तो ले ना। गइर गेलियै, कोइ टांग पकड़ि लेलकै। गैर गेलिए आब रह मौगी रही में। रे मर दवा क्यों चले भनसा करके दै छौ खाना रे निकाल ले रे। कैले निकाल, तोर बाप के नौकर छियो, इते वाला का और ओइ में गैर देबो हम। ये की